कैला हम टोकि देली, कैला टोकि देली बिजली के हम। ओकर घरवाला देखल कि कथी होती सोची तो ओकर घरवाला बिजली 2 नंबर, बिजली अच्छा आदमी ना है। ओहन हमरा मन में कोनो बात तऽ न रहलै, से तऽ भगवाने जानै छै, लेकिन बिजली के दुख दै छै ओकर घरवाला नहीं बने। कितनो डाउट मारो, हमरा सबके रिश्ता पवित्र है, क्लियर है, हम प्रेम करै छी बिजली से, भले हमरा न मिललै तऽ की हो गेलै, लेकिन ओकरा लेल जे करे पड़तै ने करबै, पूरा संपत्ति बेच के ओकरा लगाबे पड़तै, लगेबै, लेकिन ओकरा दुख में देखै छी ने भगवान तऽ हमरा न बर्दाश्त होइ छै, ताहि लए ओकरा बार बार पीछा करै छी, बार बार पूछैत रहै छी अहाँ बढ़िआँ से छी कि न छी। दोस्त के कहि देबै। हाँ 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 माँ दुनू दोस्त आब टेंशन नहीं लेना, पैसा ले लेके आब दुनू दोस्त होते होते सब कथी भेलै गे दोस्त के बड़ी टेंशन में बुझा रहल है। अब बसबारी में आबि के बैसल है, देखी दोस्त छी अइलियै वकील लग से अहाँ? दोस्त वकील लग हम नहि गेल छलियै, वकील छलै अभी फोन केने, बुझलियै? फोन रहलक कैले तऽ कथी कहलक दोस्त अहाँके? दोस्त कहलकै कथी 30,000 रुपैआ लऽ के आबऽ पड़तै। एगो बात, अहाँ एतेक टेंशनमे कैला छी यौ? कथी भेल अहाँके? ए पैसा, पैसा के न लो टेंशन दोस्त, पैसा भऽ जेतै। टेंशन ई बात के होबो कि हम बिजली जोड़े रहली बातचीत करत, बिजली रास्ता में रहली भेटल तऽ अचानक ओकर घर वाला देख लेलकै। देख लेलक? अहाँके तऽ कुछो नहि निकललक? नहीं दोस्त, हमरा तऽ नहि कतहु कह सकले, बुझलिए, लेकिन हमरा डर लगे कहीं बिजली के न कतहु करे घरे। अहाँके हम समझा देने छली ने कि ओकरा अभी टोका चालक लागी, आब समस्या खाड़ भऽ गेलै ने, बेचारीके दशा करते थे के मारते पीटते ओ सब ओहनो हरान करै छलै आओर तबाह करते ओकरा। जाइत रहलियै ने तऽ बिजली के देखलियै कपड़ा लेके जाइत, गोर कटाइल, ऊपर से एक मोटा कपड़ा रहलै देले कटौती में, हमरा न बर्दाश्त भेल तऽ हम कहि देलियै। इतने में हम की जाने गेलियै ओकर घर वाला चलि अतै। अहाँ कहै छलियै कि बिजली के हम समझेबै, मोटिवेट करबै, अहाँ बात केलियै तऽ केना बुझत? अहाँके बात मानत ओ कहियो? कोनो अपना जीता जिंदगीमे अहाँके बात मानत? हमरा तऽ न बुझाइए कि बिजली हमर बात मानत। कल हम अपना हिसाबसँ सब बुद्धि लगा के था, हम कहलियै बिजली एते दुख तकलीफ करै छै हमरा नहि निमन, चलू हमरा जोड़े, अभियो कतहु न बिगड़लियै, सब चीज ठीक कर। लेकिन एहन लेडीज है, एहन औरत है कि ओ अपना धर्म पर से नहीं डोले। दोस्त अभी फिलहाल बिजलीके टेंशन छोड़ू, अहाँके तऽ ऑलरेडी टेंशन हेबे करे घर फैमिली, ओकर बकबै तऽ आओर अहाँके टेंशन दिमाग खराब भऽ जेतै, बुझलियै? मे भलाई रहतै अभी। हाँ से तऽ लेकिन देखित रहै छी ने। अच्छा हो, जे लिखल है से भोगही पड़तै। हाँ, हाँ। बुझलियै? पैसा तैसा हब कि हाथ पर कि नहीं है अभी? 20,000 रुपया तऽ है। है अहाँ लग? हम्म। आओर 10,000 के व्यवस्था हम कऽ लै छियै, आ जे पैसा कहलकै वकील के जाके दऽ देबै तऽ नीक रहतै, बुझलियै? ओकरो सारके काम पर फोकस रहतै। ठीक है, चलू इहो काम कइए लै छी। होते होते चल। कहली ड्यूटी में छी कि रूम में? ए रूम में छियै तऽ एनी सुन ने, एगो बात कहै छियै अहाँके भौजी जोरे नहि आइ हमरा झगड़ा भेलै। कैला झगड़ा होय तैला भेलै नहि? एनी सुनू, आ ओ झगड़ा लगाइत नहि तऽ ओकर बात नहि पतियाइ, बुझलियै? ओनाहिते एगो दूगो लगा कऽ बजैत रह, आ ओकर बात पतियाबी ने तऽ ओकरे धके रहब, बुझलियै? हमरा लग फोन तोन नहि करब। आ ये उकलन झगड़ा करते हुए ने कहू तऽ भरि टोला हमरे खोदबीद करैत रहे, भरि टोला बुराइ करैत रहे, ओकरा छोड़ि देबै हम? हम ओते खराब भऽ गेल छियै? हँ, आ ओते बात हमरा कहै छलै कि तोरा घरवला लग फोन करबो हम आ झगड़ा लगेबो तोरा दुनू कोइमे, ओहि दुआरे गाड़ी फोन लगा कऽ कहि देली हम। 50,000 कथी कैली? आ ये अहाँ विदेशमे छी तऽ कथी ओनाहिते बुझै छी घरमे खर खर्चा नहि होइ? आइ एक कोइके लेन छलै अपन दऽ देली ओकर पैसा हम। हँ तऽ कथी घरमे राखि कथी करे सरै ढुआ के हम? नहीं नहीं अभी नहीं, 5-6 साल, बुझलियै? आ ये घर आके कथी करबै अहाँ कहू तऽ पहिने? चुपचाप मन दिल लगा के काम करू, घर नहीं करे कोठे के घर बने सब दिन हम ये ना माट के घर में रह भटो घरे आए। अभी राखू काम धंधा सब कर ले, काम साम करेला तो ये हट घरे बतियाइते रहिए ना भाई, काम नहीं पड़ला घर में, काम धंधा नहीं है, चुपचाप राखो फोन, बेसी बकवास नहीं करो। हट घरे देते ना भौजाई के दियो। यौ पंपम, रुको ना, काम है यहाँ से। कोन काम? कतऽ जाइ छियै एनी से? ए भौजी, हमरा अदालत के काम है, ओहिए ने जा रहल छी। आयो बौआ, अहाँ अपना भैया के किनको नहीं समझाबै छी अहाँ? कैला? अहूँके न तऽ कथू कैलक हमर भैया। एगो बात कहू तऽ बौआ यै, हमर दियादिनी जोरे अहाँके भैया फसल हबा, अहाँके नीक बात बुझाइ हबा? कहू तऽ। कथी कहलियै? फुलझड़ी भौजी जोरे हमर भैया फंसल है? हाँ ये बौआ। के कहलक अहाँके ई बात? ये बौआ, हम अपना आँख से देखलियै, एक कोई आरो कहै छलियै। तब की हम कहै छी की गड़बड़ है, की चक्कर है, ई तऽ बाहर गुल खेला रहल बस। अरे भौजी, अहाँ अपना दियादनी के न समझबै छी फुलझड़ी के? ये बौआ, हम तऽ समझेलियै आइ, आ उ तऽ बहसल आदमी, तका हम कथी कही, कहू तऽ। साला हमर भैया केहन हरामी आदमी है, कहू तऽ। एते दिन से हमरा कहिया हम बियाह न करबै, बाबाजी बनि जायब, जीवन में कहियो न बियाह करब, आ ई साला तरे तरे ए मुख में राम राम बगल में छुरी, साला तरे तरे रास लीला जे रचबिए न। भले अहाँ कहि देलियै हमरा जाइ छी ओहि मौगी के, तब मौगी रहल हमरा पूछित कि अहाँके भैया के मारी छी पीटी छी, बुझा साला हमर भैया ओकरा सब बात कहै छै। देखू ने बौआ, हमर देवर विदेश से ढौआ पठबै है, आ अहाँके भैया पैसा चूसी। देखियौ तऽ, नीक बात बुझाइ अहाँके? केला नहीं समझबै छी अहाँ अपना भैया के? ए, साला पागल हमर बात बुझै छी? उहे ने हमरा पर केस देले है, तऽ जाइ छी अदालत में अभी। आयो बौआ, अहाँ पर केला केस देना बा अहाँके भैया, कहू तऽ? कथी कहू भौजी अहाँके, हम कहै छियै दू भाई के भैयारी है, जे सर संपत्ति है, जर जमीन है, एहिमे आधा आधा हमर हिस्सा होते कि ना होते? उस साला हमरा एगो फूटल कौड़ी न देबे चाहिए, आ घर से हमरा कहिए बाहर हो जाइके। उहे केस लड़ि के हमर जे हिस्सा है से न छोड़बै, खून करे पड़तै, खून कऽ के लेबै हम। बाप रे बा, कते बेमान अहाँके भैया कल गेलियै। अहाँके भैयाके मन खराब रहै तऽ अहाँ कते सेवा पानी केलियै, बहुत जा खा केलियै सेवा पानी, आ से आदमी एहन बेमानी कल जेतै, एते पाप करतै तऽ भगवानो नेका माफ करतियै? ओ सार राक्षस कथी भगवान से डरत हे। भौजी, हमरा अदालत के लेट हुई, बुझली? बेसी बात अभी कथी बतियाओ आज रे। ओना अहाँ अपना दियादनी फुलझड़ी के समझा देबै, बुझलियै न? तऽ हमरा चंगुल में जे कहियो पड़लै ने, पोठिया मछली के गर्दन अड़ि के फेंक देबै हम पानी में। ठीक है बौआ, हम समझा देबै। जाओ, अहाँके लेट होइ हवा। ठीक है। ओहि छुछुनरीके हम केतनो समझाबै छै, समझबे नहि करी है। कनिया, दीदी, कहली दुलारी दीदी कहाँ है? नहीं है घरे, ओंडे गेल ह। ए, नहीं है है कनिया, कथी कहलियै? 1000 रुपया दे ने हमरा पैसा, हम तोरा दऽ देबो। अभी हम बहुत बड़का समस्या में छी की। आइए दीदी, अहाँ 1000 रुपया मांगै छी, आ करबै कथी से, आ कथी भेल? देखो ने कनिया, हमरा अंगना में लड़ाई झगड़ा भेलै, अचानक हमरा पेट में चोट लागि गेलै, अब पेट बहुते दुखाय, हमरा दवाई लैके जरूरी, हमरा 1000 दे ने कनिया। दीदी, सबसे पहिने हमरा ई बात कहू तऽ, आ मारलक अहाँके के, आ कोन गलती कैली से? कनिया, कोनो गलती हम एहन नहि केलियै। हम पोखरी जाइ छलियै कपड़ा खींचै ला, बम बम भेट गेलै, ओकरे से बातचीत कऽ लेली तेहे लागी। आ ये बम बम से भेटली तेला मारलक दीदी? आ ये दीदी, चाल चल में कुछ आयल तऽ घरवाला तऽ मारबे करत नहि, अहाँके ठीक कयलक मारलक से? हे कनिया, केहन बात तू बाजै छौ? एक तऽ हमर घर के आदमी बेईमान भऽ गेलै। असली टोल पड़ोस के आदमी हमरा मदद करत, हमर बात बुझत, हमर समस्या बुझत, लेकिन तू सब हमर समस्या नहि बुझै के कोशिश करै छ। ध्यान, हमरा 1000 रुपया, बड़ी जोर से पेट में दुखाए। हे, हमारा ढोआ तवा नहीं है, बुझलिए? जाओ दोसर दोहार मांगेला। ठीक है कनिया, तोरा नहीं दै के मन से पैसा तऽ नहीं दे, लेकिन एगो बात तू कान खोल के सुन ल कनिया, एक न एक दिन सबके दिन घूरे, बुझलो? हाँ, जाओ जाओ। बुझाइ 2 महीना बाद बर्धन कान भऽ जेतै, हमरा लग बात फेकै ह, हमरा लग ढोआ मांग। साय से बम बम साय से नहीं मांगे सकै छै ढोआ। दोस्त के कखन फोन के लिए आबऽ के लागे, अभी तक नहीं एले। आ गेलियौ दोस्त। कथी करऽ लगली ओनी में अहाँ? रास्ता में दुलारी भौजी भेट गेलै। ओहे एहन एहन बात अभी कहलक न, हम बतैती अहाँके, अभी तऽ समये नहि तऽ। कथी कहलक से, कोनो एहन विशेष बात? ओ दोस्त, कथी कहू, जे चीज हम अहाँ कहियो सोचले न रहलियै से कर्म कर रहलियै हमर भाई। कथी कर रहल है? कोनो बिलकिया काम धंधा कर रहल है के? कथी कहू आब अहाँके, बलकियो से ब्लैक काम करै छी। फुलझड़ी न हब फुलझड़ी भौजी, ओकरा जोरे फसल है। आब हमरा कहू तऽ ई बात निमन है? ओ तऽ कहै छलै कहियो बियाह है शादी नहीं करब, कि एकर मति उति सनै गेल हा बुझाय हमरा बुझाय दोस्त। भ्रष्ट हो गेलै अंदर से, बर्दाश्त नहि होइ छै ओकरा, तऽ एन्नी ओन्नी मुँह मारले फिरै छै, तेहन करेक्टरलेस हो गेल है। दोस्त इएह असली मौका है बुझलियै, इएहके मोहरा बना के आ यदि दिमाग लगा के जे काम करबै ने ओकर ओकर ठिकाना पर चलि जेतै। से तऽ अहीं छी प्रेमी आदमी हमर, कोन दिमाग लगाए पड़तै से अहाँ कहू, ओ उपाय एकदम करबै हम।